जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हमरा सब संगे मधुबनी के सांसद डॉक्टर अशोक कुमार यादव छथि, हुनका संगे बात करब और किछु किछु बात इलेक्शन पर और किछु बात जे जिलासँ ओ सांसद छथि ताहिके बारेमे। मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत। चलू, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। चारिटा स्टेटमे बीजेपी के एहि तरह जीत पर की कहऽ चाहबै अपने? आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में 4 राज्य में भारतीय जनता पार्टी के ऐतिहासिक जीत भेल। पूरे देश में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता 10 तारीख से होली मना रहल छै। हमरो सबके 10 तारीख एहिठाम कार्यक्रम भेल है, अध्यक्ष जी के नेतृत्व में एहिठाम कार्यक्रम होली मनायल गेल रहे, लेकिन हम मीटिंग में रहूँ, हम एहिठाम उपस्थित नहीं भर ओहि दिन भेली। फिर पूरा जिला में एगो सब आदमी से विचार विमर्श भेल कि एक जिला में भी होली मिलन कार्यक्रम आयोजित की जाए और ई 12 तारीख में हम सब ओहिठाम खाड़ छी होली मिलन समारोह में। नरेंद्र मोदी जी तो कहने रहथिन 10 तारीख से पूरा देश में होली भऽ गेल और एहि चुनाव से पूरा देश में स्पष्ट संदेश गेल कि अब देश में भ्रष्टाचारी के कोई स्थान न है, परिवारवाद के कोई स्थान न है, संप्रदायवाद के कोई स्थान नहीं है, तुष्टिकरण के कोई स्थान कोई ओकर नहीं चले वाला है, तुष्टिकरण के राजनीति नहीं चले वाला है। जे जनता के बीच में गांव, गरीब, किसान, मजदूर जे सबसे नीचा पौधान पर बैठल छै ओकरा लिए जे सोचते जनप्रतिनिधि, जे प्रधानमंत्री, जे मुख्यमंत्री, एहिठाम के जनता के हुनके आशीर्वाद भेटतै। आइ पूरे देश में नरेंद्र मोदी जी के आशीर्वाद भेट रहल है। आ नरेंद्र मोदी जी कहै छलखिन हँ कि कांग्रेस मुक्त भारत, एहि 5 राज्य के चुनाव में साबित भऽ गेल कि आब कांग्रेस मुक्त भारत की ओर हम सब बढ़ि चुकल छी और आबे वाला समय में जे 2 राज्य है ओहो समाप्त हुए वाला है। 5 साल जमीन पर रहि कऽ काज करऽ पड़तै, चुनाव कालमे आबि कऽ सिर्फ काज केलासँ नहि हेतै। तऽ आगामी जे एमएलसी के चुनाव छै तकरा ताहिमे एनडीए के जे गठबंधन छै तकरा कोन रूपे देख रहल छी? हमर सबके एनडीए के उम्मीदवार विधान परिषद में विनोद सिंह छथि या खड़ा छथि बीच में और ई पहले भी 6 साल एमएलसी रह चुकला और हमेशा सामाजिक कार्य में लगल रहे छथि। हिनकर कोई व्यवसाय नहीं, सारा काम राजनीति में जनता के बीच में। एनडीए द्वारा ई घोषित भेला उम्मीदवार और हम सब तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता छी। हमर सबके तो जे आदेश भेल, अगर आदेश भेल कि जाओ पाकिस्तान के सीमा पर लड़े के है तो भारतीय जनता पार्टी पाकिस्तानों के सीमा पर गोली चला। तो हमर सबके जे आदेश भेल, हमर सबके जे पार्टी के आदेश भेल वही आदेश के पालन करैत 7 तारीख के विनोद सिंह एहिठाम से विजय होता आ पुनः एनाहिते हमसब होली खेलब। एकटा और बहुत महत्वपूर्ण सवाल, जे जिलासँ अपने सांसद छियै ओहि जिलामे जे छै क्राइम बहुत बेसी बढ़ि रहल छै और सबसँ निकटतम जे क्राइम कांड भेल है एकटा सामूहिक बलात्कार, ताहि पर मधुबनी बंदो छलै अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पर, तऽ ओहि पर अपने की कहऽ चाहबै, क्राइमके केना कंट्रोल कयल जेतै? देखू, एहि राज्यमे जहियासँ नीतीश कुमार जी मुख्यमंत्री बनला ई कानूनके राज है और जे क्राइम जहाँ तक कहबै तऽ वर्ल्डमे बंद नहि भेलैए, किछु ने किछु कमो बेस कम नहि चलते रहत, आइसँ नहि भऽ रहल, ओ पूरे वर्ल्डके आंकड़ा बता रहल छै। लेकिन जहियासँ नीतीश कुमार जी अयला, अगर कोइ क्राइम करैए, कोइ अपराध करैए तऽ ओहिमे से अधिकांश 99% व्यक्ति गिरफ्तार भऽ जाइए, किछे दिनके बाद गिरफ्तार भऽ जाइए। केना नहि परिवर्तन एलैए? 8 बजे रातिके बाद हमहूँ सब रहियै, 8 बजे रातिके बाद कोइ सड़क पर नहि निकलै छल। अगर कोइ भाय बाहर गेल ओकर माता चिन्तित रहै छलै कि हमर भाय आयत कि नहि आयत, ओकर माय चिन्तित कि हमर बेटा आयत कि नहि आयत, ओकर पत्नी चिन्तित कि हमर पति आयत कि नहि आयत, बहिन चिन्तित कि हमर भाय लौट कऽ आयत कि नहि आयत। अहूँ महसूस करबै कि 12 बजे रातिमे हमसब कतहु निकलै छै, मोन होइए पटना जाय, 2 बजे रातिमे गाड़ी स्टार्ट कऽ कऽ सीधे 3 घंटामे पटना पहुँच जाइ छी। ई सुशासन नहि छै। अपराधी पकड़ल गेल आ कोइ भी अपराधी कोनो बिलमे होय तऽ आइ ने काल्हि ओहो पकड़ल जायत, हुनका न्याय मिलतै ओहि परिवारके साथ।